अरे तुली में ई कथी एलो भैया रे अच्छा रे दुनू कान में की लगबे करै छै घर में रे नहीं कुछ ये दाय के दामैया के मैया ई त किदन सब पूरा घर द्वार के छीट के इकट्ठा कऽ देलकै है ई केना हेतै इहे नहि नानी दुनू गे रे। ये ई ककले ई ककले मामा के छौ मामा के हाँ तब तो हम खूब सुनबे कथी सुनबिही या तक गाना। बॉल बॉल लग जेबे घर में बढ़िया करै छथिन सही बात देखिए, बड़ा कनिया के घर में चुपकिया लगा दे हाँ। ये दाय के दाय चुप चुप के काट या तुन की वाला सारा दुआ ये यहाँ करे ला आइए हमरा घर में देखियो कहै छली नहीं रखला त ई डेढ़ फुटवा त सबसे बनवा ई डेढ़ फुटवा चल निकल बाहर है बाहर निकलू त कहै छली हमरा ए काम मामी काज हमरा करत, के माले देखियो छिए तारा के आरती उतारू पूजा करू हम हैं ई घर में तो अपना सब के कर दिए निकाल के दे मार दे बाहर निकल अरे ना मारिए ना मारै छै कथी ला मारै छै सुधार मामी जेतै। कसाई छै माँ कसाई छै रखलिए त मारै छै कथी ला हिनका भगा देबै घर से हमरा किया भगेबै अहाँ घर से है छोड़ो लो ले पाइ लो ले रखे बेर में हमरा तारबा तारू करत बड़ मन लगले छला दिया नहीं। मारै के दाय तोड़ जेतै यो मैं के मैं यो उठ ना ए चल बाहर चल चल बाहर चल दोनों चल बाहर चल दोनों बाहर यहाँ ला तो रहल है यहाँ ला एक तो हम गर्मी से मर रहल छी इला एयरफोन माई रख जाके रख हिनकर नाती सब छन हरा संग सब भर मन लागल रहा बाप रे हमरा देह जहाँ जहाँ तक कल चला के पानी दे तो भर भर के त राखू ना अहाँ तऽ कहलियै कि हम देह जात देबै गोर जात देबै अठगत्तर में तेल लगा देबै आओ ना आगे हम जे दे छी ना आ आओ आओ मामी आओ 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 रे, आ, कनी, यो, ले ले। मामी गुदगुदी लागै छै मामी के मामी पो दिली पो आउ तोरा तऽ कथी करै छथिन? उठ ना, अहाँ तऽ लतबा पीछे चल बाहर छी। उठ ना, पकड़ ले। नानी नानी मामी पो पो ई कोन बात भेलै रे? नानी पो पो। मामी के कहलिए मामी के कहले तऽ मामी कथी छौ तोहर? अभी हिनकर मतारी के बजाथिन। हम एते जुलुम नहीं सह सकली हिनकर नाती के। कह दै छी। हमर माय कह के गेले 2.5 महीना नहीं एते आब अहाँके माय कहलक कि घर उर के तोड़ दिया ही मामी के आ घर में सबटा सामान के छिड़िया दिया ही। या कहाँ की भेल कथी के देखियो घर में जाके की कहलक अहाँके दुनू के भगना भगना देखियो ने घर में जाके पहिले कथी केलकै देख कथी केली रे नहीं कथी केली नहीं कुछो सबटा सामान के देख देखियो ने जाके पहिले सबटा सामान के की केलकै देखियो जाके पहिले देखी रखे में मन लगले छल कमरा देखी, नहीं देखी। रखेला त आहि रे बा देखियौ देखियौ आय देखी ना कोन दशा भेलो देखियौ त ई त पूरा जे है खरियान बादल के घर के खरियान आय? इहे ला ना हम बजली है माथा पति कऽ दै है माथा पति कहाँ गेलै गे कहाँ गेलै देख, आय, मामा मामी मारे तखने खिना तोरा माय के हम कहै छलै कि खुरुची धिया पुता के हम नहि रखबै आय आ तू इएह हमरा भर पाजा के पकड़ के दुनू हमरा पकड़ ले छलक भाई पांजा के हां एना एना क के बुझकता आ ढोरी में छेद करे छलक हां रे हां ना मालिश करे छले त्या कहै छी कल के मालिश मार दो प्याज टमाटर के मुंह से फुला देबो मसरमा हां हमरा मालिश करे ला घर वाला नहीं है जे अहाँ सब से मालिश करबै मामी लगो त न कर दे देल की भौ मालिश कोला नहीं कहलियो छै नहेते तो कल चला दिए हैं अंगना बाहर दिए ना बर्तन मार दिए ई काज कौन छै कि देह हम की कहै छै सुन आँय? ककरो मारही ना ककरो बच्चा के देखै- फोन कऽ दे ओकरा मतारी के अपन लऽ जेतै अरे हमर टोपी तू किया लेली इंटरनेशनल वाला टोपी तू किया लेली रे आय मामा ई चश्मा बदमाशी दे केना कर छियै नहीं ई चश्मा नहीं देबो नहीं नहीं हे हे टाइ दो रे मामा ई टाइ लगेबै टाइ गाड़ देखै छै देखै देखै छै पढ़ै ला जेबै तब लगेबै ई हमरो शौक सिहनता छीन कऽ चाहे हम ई ई पेर सब ली एना नहि सुधर एने रह ना एने एने बुझियौ एने हाय छोड़ दे ना गाड़ी छोड़ दिया आ मार छै कथि ला मारबे ने त कथि आरती उतर ए, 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 तू ए, दुनू बेरा काम कर। मारियो ने यहाँ ककरो काम कर। बच्चा के से कह दै छी मारिए ने बड़ा हिनका दर्द होइ छै दर्द ने कहाँ ककरो बच्चा के राखि लेलियै ए, बंद कऽ देलियै बंद कऽ देलियै ई सब यहाँ घर में रहतै यार यहाँ घर में रहतै आइ कतऽ नहि यहाँ तू घर में ओकरा नहि हाँ। फोन कऽ दे अपन लऽ जेतै नहि दाइ के फोन करियौ गे हम तो ओना कह जे बेटी के समझा देलियौ गे दाइ तू जे दुनू धिया पुता के नहि एतऽ राख हमरा माथा पच्ची भऽ जायत एक तऽ हमरा बहू नहि सम्हरैया के तोरा धिया पुता कहाँ सम्हारियौ ऐं एगोटा धिया पुता एकरा सम्हारे पड़ैया पूरा घर के गोदाम कऽ देलकै आ कादुन हमरा बहू के भरि पान के छले पकड़ने। त काल के बहू दे जाते ला त नहीं पकड़ हो। हम दे गए तो कहो दे जाता बेला। दे जाते ला त कहलिए कहलिए कि पंखा हिलावे ला कि दे जाते ला इनको सुनाई कम दे छन की। त बच्चा कहला का ना चुना ले ना कहला जे हमरा कल के मामी दे जाते ले त हम जाता लिए ह। बुझियो नाती त झुट्टा छन। रुक अखने पूछे रुक अखने पूछे छे का अखने पूर्वा से करबै छे कांगला रे। देखा देखा अरे ई कथि गेली रे ई कोला बैग उतार देली तू ई कोला उतार देली। देखे चलिए ई कथि है कने देखी बे फेर आई घर के देखली फेर आई घर के देखी की सामान सब निकाल लेलकै। बा देखियो बा रे सरबा बकरी का डॉक्टर हम छे से नहीं पता होता ना। आय इलाज के सामान सब है के बैग में। आय बकरी के हम गर्मी से परेशान छी आ ई दुगो आफत के हमरा परेशान परेशान कैले देखो कत दूर लेके गेल। फेर भांग ढुकल देखा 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 देखा। अरे बउआ खोला रे ए खोला रे ए ए नाम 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 झूला खोला रे ये नहीं कल बा झूला झूला छिए अखन। बाप रे बाप झूला झूला है ये कोई झूला झूला छिए। ये ले ये बलका भैया ले ये बात कहियो मैं की कोने चले कतौ ने बउआ लिया की नहीं कोई कल के की गोले में लिया ते दल गोले में झूला बना ले लिए अब गोले में ए या देखिया देखिया की करै छै घर गिरा देते गिरा देते मामा सरबा कहीं के उतर नीचे उतर मामा बड़ सुंदर लागे झूला झूले में। बाप रे हमरा घर के ई नस क दे निकाल निकाल मामा निकाल दोनों के उतार दोनों के उतार। आ मामा ए आ मैं झूला झूला के जगह रे झूला झूला के झूला के जगह है। चल मामा हमला माला जी डाला एक मिनट एकरा त नहीं ठीक है देबै एकरा my के फोन क क आ कहबै जेना हेतै ल जाउ छड़ा के भगा के दोनों नाती के दोनों बैठ हे नाती ला तो लव लागल हो लव लागल हो का नाती ला बैठ पर चुपचाप कहै छियो एकरा my के चुपचाप फोन करी अनकर बच्चा के मार छी जिम्मेवारी ले भी कुछ होय त त वहां फोन क के बजा को छ ल जाले चुपचाप बोला या कहि ल जेतै अपना बच्चा के त एना जे मारे छै या कुछ होय त जिम्मेवारी ले छी। देखै ना बदमाशी कल कैसे रखे में मन लागल एक दिन हम की करे रहना रखे त कल गमिया रे आदमी में पानी आन देतौ बर्तन मिल जेतौ घर टूट जेतौ त कोन घर में रहथिन। ठीक है जे घर में हुल्ला हम त बाप के सुख है दोनों के रखै लेकिन ई घर में जे है पूरा घर के बथान बना देलक दलान दलान बना देलक आय आ घर में छले हुरला लगेने एकरा हम नहीं रुआ देबै एकरा my के फोन क के बजबै छियै अखनी तुरंत। गमिया गे के गमछा में के के कहै छी नै हम त यहाँ की है छी घर के नर्क बना देलक घर के नर्क बना देलक। खेललिया मामी अब के बाद रख दे मुंह बचका देबो। हां मैं गे मैं खेललिया मामी मामी सब मुंह लगा भी ले लेते ने थपिया दो सीधे। हां चल चलो तबिया देबो मामा देखली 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 बाप चालू वाला माले जी दा देखली मामा के गाली पड़ै से बात त किया जला माले है त तू बदमाशी कर तब ना मारे हां तोरा हमरा बे गाल के जे नानी गांव में कतौ ने बवैया गाची बिलची कल के आंगने में लाइला त आके मैं सिखा के कहला कि घर के बथान बना दिए बथान खेले चलिए। हां बुढ़वा हो गया खेले चलिए है। अरे चुप नहीं नहीं छोड़ चुपचाप रख रहा मैं के बजबै छियै फोन क के बजबै छियै मैं के हम फोफी दाई। हां बोला जल्दी बोला बेलबत्तमपुर बा देखियो बा देखियो केना करे हयो। हेलो हेलो दाई हां भैया गोर लगै छै केना छ गोर तू बाद में लगी है बौआ सब केना है त बौआ तेहन तू आसान जाय छा सब के दऽ देला हन तू आय से ना को दम हमरा को देना ना को दम की कहै छ भैया की भेलो से हम तोरा बेटा के एक दिन नहीं रख सकै छौ घर पर तू या आ ल जाओ अपना बेटा के ल जाओ एतऽ से भैया कथी कल बौआ कुछ दिन रह दह ना हे चुप चुप बकरी दूगो दऽ दिया हम ओकरा पोस लेब लेकिन दुनू छाड़ा के हम नहीं पोस सकै छियौ हम नहीं रख सकै छियौ का एमे ना को दम कऽ देलक हमरा घर में बनेरी में हुर्रा लगा के हुलै छल दुनू आय आ घर जे खसि पड़तै ने बना देबही गे बना देबही देखली देखली बाल्टी पटक लगै से अब बात सुनल भैया लेकिन जल्दी आ जल्दी आ धिया पुता है कनी काल हम धिया पुता कुछो नहीं जन घर से हम बाहर कऽ देबै हम बेलाट बात से अरसा पुता जन में आयल छी धान रोपै ले या एतऽ से हम बेला दै छी। देखली देखली। अच्छा भैया आबै छी, हमरा मारै छियै, रखियै। घर से हमरा निकाल दे तोरा खातिर। आबै यौ। के कहै छै आबै। बुझै नहि छै। एगो गत्ता गेलै यौ। कहाँ गे? कहाँ गे? एगो गत्ता गेल एगो। कतऽ गेलै गे? कहाँ गेलै ओ गे? नहीं हमरा पता है। तोरा पता नहि तऽ की कहै तू तऽ की कहै गे? की कहै तू? हमरा किया के मारै छी यौ? दुनू के और बलाई कऽ देबै हम। बाप रे बाप, आय क्या चिकन दुनू पानी खाइ छली का आ भरि दिना जे गर्मीए पड़ रहै छली। अच्छा जहिया से आयल दुनू छाड़ा तहिया से ना कऽ दम कऽ देलक। देख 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 तऽ गै तू करला हम बिट्ठू। नहीं। कथिया न बुढ़ चली के छौड़ी कथिया न अथी जा कथिया न बहन पागल भऽ गेली ओकरा मारै छी। देखली ने तब ने बिट्ठू कर लगे से चिकन दुनू पानी खाइ छली का आया गर्मी में रहै छली आ जहिया से दुनू छड़ा आयल भगना हमार तहिया सब परेशान कऽ देलक। आय माथा भूका देलक हमरा, माथा भूका देलक। आय बलका एहन धिया पुता होय एहन धिया पुता। मामा के जांग में दांत घस लेती की चला जनीती अपना तो कमाल कितनी अकला छी बदला लोल भी या उसले तो ओ अते तो अपनो धिया पुता आदमी के नहीं भूकाबै है जते दुनू छोड़ा भूका रहल। बाप रे बाप रे नहीं नहीं। की कौन मारो कौन मारो कौन मारो अगे मजा कुआ छे तोर हम जब बिटू कर ले तू हमने बिट्टू काट लिया। रे पागल भऽ गेल हन जकरा मारै छी कनिया के। गे देखली नहीं बिट्ठू कर लगै छै। बिट्टू काटल के तू देखले ए कमा समझ न रही मजा को था से मजा को तो दांत कर लिया अपना जो अरे ने मामी के दादा जितिया दिल के अल कर गेल छ दुनु कता। अरे सरबा देखियो देखियो चौकी तो क्या है तो हमरा किए के मार लिया। सरबा देखा देखा सरबा नहीं नहीं कनी था छोड़ दे ना। मारी आ नानी गा पहला भैया तो जल्दी में फोन के मार ली हमरा कल मार बेटा जन्म छागे हर संग जन्म छागे कल मारला एकरा। हम बतबै छै की करके से की केलकै? देखिए बर्तन सब केना केना फेकने छै देखै छी। देखियो जो देखिए यार या सबके देखै छी। आय दैया गए घर में का सामान सब देखी केना केना कर जल्दी कऽ देने है पूरा घर के गोदाम बना सब समेट के धरिया। एहनो तो घरो पर करे लेकिन अब अपने नहीं आय घर में आके देखी आय घर में आके देखी हाथ गया में हाथ हाथ मैं तू ना नहीं समझा समझाबै नहि छै समझै छै। देखी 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 कोई में नहीं में दे देखी ना झूला देखी रे एखन से देखी। घर जे हम गिरतौ ना तो बनवा लेबो तो से से बनवा लेबो हम कत से बना के देता। अगर हमर से घर बनबे के औकात में रहती तो तोरा घर में करा दुनू के छोड़ दी। अरे आसान जाय तो ना दुनू कुछ कर लिया ना नीचे उतर तू टटीवा कत के मानी छोड़ दे कत के न छोड़ दी। एक मिनट से का बने रहो हम बाप रे बाप हमको जब आला ना आमला माला चाहिए से रख दाय दिया से घर के नर्क बना देलक दुनू। की कहै छी हम कहै छी हमर भगना है आ ई भगना नहीं बस चलवा चाल मैं ले देबो चला देखै देखै मामा के सर कभी मामा के सर कभी हमरा कहे कि गे धोछिया मौगी गई मिया गई धोछिया मौगी ने हमरा भाई साहब बाबू के गाल में चुमा ल लेलक। हम की कहै छ वो तो जानवर में जाय छलै तै दुआरे कहली तोरा लग में धो देबै ताकि हमर बेटा टूगटा पर जिका नहीं रहे। लेकिन छुछुनरा दोनों एक नंबर के तब की कहै छ। लेकिन आप चिंता नहीं कर हाँ। ल के जाय छिया आ ओते खुट्टा में खुटेस के जना गाय बल के खुटे से है तेना खुटेस के तनाइते तू रखिया ओते परू जो सही कहै छ। नठा बकरी दो के ओकरा पोसबा लेकिन दुनू छाड़ा के हमने छाल मामी के माल बे दुनू गुला मिल के छाल ये है लबल लबल तखन जे बाजी बड बाजी। अच्छा भैया जाय छै दुनू के लगत माफ कर देबै। ले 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 हमने बुझलिए कि यहाँ नहीं के यहाँ न समझाय त हमर बेटा भजते हमने बुझलिए मजरा दै छै ओ तो हां ले तू ले रे छोरा रे रे गे छोरा बाप रे चलुआ भैया अब आना कन्या ना आना कुत्ता कहीं के हम जलवा के जल देख, भैया, हम तोर भाई छियौ, रिश्ता भाना के तो अकेले तू चले आता पर, ठीक है। लेकिन दोनों छड़ा के लोग नहीं अभी है। कोनो मजरा नहीं तो। हाँ। भैया, गलती भऽ गेल, हम नहीं जानली कि हमर कुपात्र बेटा एहन निकलत। हम तो दुख के ओकरा इला छोड़ के गेली कि हमर बेटा दुनू नीक जिका रहत, लेकिन एहन भल हम नहीं बुझने छलियै। दुख से छोड़ के गेलियै तऽ सुख दे देलक हमरा सबके। जो गोर लगै छी। बहिन छै तें माफ कऽ देलियौ। कोनो मजरा नहि छै। जाइ छै खुट्टा में खुट्टे से रखबै, जेना लोग गाय माल के रखे तेनाहिते हम रखबै एकरा। जा देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै आयो एहनो हरा शंख भगना सब होइ है का आय। हमर बहिन दुखियारी बेचारी कहलकै कि जे भैया किछु दिन तक हमर बेटाके राखक तू अपना जरे आय, जे रहैमे कनि दिक्कत होइ है, खाना खोराकीमे दिक्कत होइ है, आ से दुनू हरा संगके रखलियै। की कहै छी सरकार, घरके तऽ बुझियौ मैदान बना देलकै, खरिहान बना देलकै, आ बरैन बनेरीमे हुरला लगा कऽ दुनू भाय हुले लगलै। बुझियौ तऽ आँय, ई कोनो कलकतिया वाला गाछी है? ओना तऽ घरे यहाँ गिरा देबै हमरा, एना मंग भैना सब होइयो कहियौ तऽ।